की? चना अमृत पी लेलियै। आइ जे हमर देह जे है खल खल टूटि रहल हन। बजाबै छै मौगिया के, कहबै जात गत्तर गत्तर देह हमर टूटि रहल हन। ये कतऽ छियै? इम्हर है जी। तऽ उधर की करै छी? आउ ना। हाँ, बाजू। देखू, हमरा देह जे है खल खल टूटि रहल हन, सोर से लऽ कऽ पोर तक। कनि जे है करुआ तेलमे जे है लहसुन धऽ कऽ कनि सुसुम कऽ दियौ आ पूरा देहमे जे है रगड़ि दू आ जाँति दू। अहाँके? हाँ। न कहलकै कि दनी भरि दिन काम काज हम करै छी आ देह एकरा पिराइए। भोरे उठै छी 4 बजे तऽ भात दालके टोकना उतार के आ तहन हम तैयार होके तब ब्यूटी पार्लरमे जाइ छी आ 9 बजे जे जाइ छी से अखन एलहुँ हँ कनि देर पहिने। तऽ अहाँ जे है कथी लए खिसिया गेलियै? ए कनि सेवा सत्कार नहि कऽ देबै हमर? आहा। बहु कथी लए होइ है? 10 लाख रुपया दिए हुए हैं आ ओतबे ना, अखनो तक हम कमा के दैये रहे हैं ब्यूटी पार्लर से। देह तो हमर पिराता है। तऽ हम की करू? की करू? हाँ। हाँ, 10 लाख रुपया देने छी आ तकरा बाद ओतने नहीं, अखनो तक कमा कमा के जहिया से अयली तहिया से दैते छी। उ तऽ शुक्र मनाउ कि हमरा भगवान हुनर देले छथि। नैहरा से हम ब्यूटी पार्लर, सिलाई कटाई बुनाई, एंटिंग पेंटिंग, अथी मिथिला पेंटिंग सब सीख के आयल छी। से तऽ सहिए कहै छियै। अखनो तक अहाँके हम कमा के दैये रहल छी। सेवा हमरा चाही। सेवा अहाँके हम करबै? आहि रे बा, ई की अहाँ बजै छी? तऽ? बुझियौ रे, अहाँके जे हम सेवा करबै तऽ ई महिला सब सीख जेतै, इहो अपना से से जे है सेवा करबे लगतै। तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? ई हमरा कोनो जे है ठीक बात नहि बुझाइए, अटपटांग टाइपके बुझाइए। ओ हम नहि जानै छी। अगर हमर सेवा बर्दाश्त अहाँ नहि करब तऽ हम तऽ 15,000 20,000 के महीना हम पार्लर से उठेबे करै छी। आ नैहरा से सीख के आयल छी। चलि जायब नैहरा, ओतै माय बाप के मूड़ी पर बैसबै आ की करबै, नैहरे में रहबै आ पार्लर ओतै चलेबै आ ओ 20,000 15,000 के महीना उठा के आ माय बाप के देबै आ जीवन भर ओतै खबै। ए भगवान, अहाँ की चिंता करै छियै? अहाँ जे जे कहबै हम से से कहै ला तैयार छियै। हाँ, तऽ हमरा दे बुझली? जाती है। पसारू टांग, पसारू। पसारू। अहाँके सेवा कथी, पूरा हम जे है देह हाथ के ससारि कऽ तंदुरुस्त कऽ देब। पसारू। हाँ, नीक से जा तू। अरे छोड़ू, ई अहाँ थोड़बे करवा रहल छी आ हम जे है अहाँके थोड़बे सेवा कऽ रहली हन। हम तऽ पाइ के सेवा करैत छियै, पाइ के। बुझलियै कि नहि? किएकि जे जे गाय दुधारू रहै है, लोक ओकरा 3 बेर का कपला पशु आहार दै है आ जे माल दूध देनाइ बंद कऽ दै है ना, तऽ ओकरा सुखलो भुस्सा पर आफत भऽ जाइ है। कते बजने छी। ठीक चुप है। भऽ के जा तू ना तऽ। जेना जेना कहबै तेना इहो तेना प्यार हम जा तू जे है बुझले। करबै हम, किएकि हम मजबूर छी बाबू। हमर दहेज लऽ लेलकै तें दुआरे। अये। हाँ। जा देखियो, एकटा एकटा कप तऽ बिसरिए गेलियै। कथी? कहलियै भोरे जे हम नहा के गेल छलियै ब्यूटी पार्लर हाँ हाँ आ कपड़ा साया साड़ी ब्लाउज राखल छै, ओ धोलियै कि नहि? ओ सबके हम धो देबै एक्सल सरफ में। ये अखन तक नहीं धोलियै या? नहि, सुता गेलियै नहि, देह असकता गेल। देखियै। ताहि दुआरे। हमरा बुझली? हमरा टाइम नहीं भेटै छै जे हम कपड़ा लत्ता धो। आँय, अहाँके तऽ दिनका विचार हो के चाही कि धो के रख देने रहती, सूख जैतियै। अहाँ टेंशन नहीं लो। मंगल भवनाया मंगल हरी, आ रोज खिंचबै हम बहू के सारी। खींच ले तू बहू के साया साड़ी आ बाप के 3 दिन से धोती पड़ल हो, ओहिमे कौआ चटक केने है। से चार पर अखन तक पड़ले ओहिके देखली एको बेर आँय बाबू की कहै छ हम मजबूर छी एहिके बारेमे हम आगाँ कुछो नहि बजबा बुझला कि नहि तऽ तू की ने बाजबी रहो बाज न कह न की भेलो से सुनबा तऽ तोरो करेजा फाटि जेता हमर कथी लए फाटत तोरा हम कहै छलियौ बौआ रो ई काम सब नहि कर मौगी के कपार पर नहि चढ़ा आ तू चढ़ा के आब देखी की करो तोरा जेना कैदी सबके नासिक जेल में भेज दै है तहिना हम जेल में पड़ल छी आ जे जे कहैया से से हमरा करे पड़ैया की भेलो कह बता तऽ की भेलो हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै बाबू तू हमरा कहै छल बचपन में कि बौआ तू पढ़ लिख आब तोरा पछतेवा आबो नहि आ से देख नहीं पढ़ली आ देख कोन ढंग के कनिया भेटल हमरे से सेवा करावे पड़ैया बाबू हो सहोदरा हो पढ़ली न लिखली कुछो न कैली आ करै छी गुलामिया न हो बाबू हो सहोदरा आ ओ बाबू हमरा जे जे कहैया से से करै छी बाबू हो तू चित्ते ने करबिही तोरा हम कहै छलियै पढ़ै लिखै लए तऽ कहै छलियै हम नहि पढ़ब जहाँ तोरा कहै छलियै स्कूल जो मारि पीट के भागबै छलियौ तऽ तू चलि जाइ छला गोली खेले लए छौड़ा आरके साथे आँय कते पिलसुम के चिबा गेलियै मुंह में धऽ कऽ सिलेट के तोड़ि देलियै आइ जे हम पढ़ने लिखने रहितियै तऽ हेवलदार बनितियै जमेदार बनितियै आ तोरा साइकिलो देने चलियो से बौआ हमर चौक नीक तक से जा जा तू ना। पढ़ै के आ नहि पढ़लियै देखियौ मौगी के आ गुलामी वो कऽ साइकिल के रहल यऽ। बेच देला तू तऽ हाँ आइए बाबू से बहरा नहीं गप कर सकै छियै बाबू अखन देखै छथिन कि हम के सेवा करबाबै छी तऽ घर में अभी सुख से घुस कुछो गेलै नहीं बजा हाँ। बुझला कि नहीं नीक से कर बढ़िया हो तू यहाँ कर हम तऽ कहै छियै कि तू जे है तीन बेर के सलाम करहक सतनाम श्यामो सतनाम श्यामो हम नहीं करबो रो तोरो माय चलो देखली कि नहीं हाँ एको बेर हम गोरो जाते ला गेलिए रो हाँ खाइयो ला परस के देलिए तें दुआरे न जे है हमर माय हमर उड़ै बाप गेलै। दादा अखन तक नहीं केलक कुछो काम मौगी के गुलामी नहीं केलक आ तू करे छे बाबू इज्जत पर हमरा पड़त आब तो तू जे है बहू के नहीं मानदान करे छलहक तें न उड़हरि गेला ए नीक से जा तू ना आ हमर एहन सुंदर फूल सन के बहू है अगर सेवा सत्कार नहीं करबै एकर टहल नहीं करबै तऽ इहो केकरो संगे उड़हरि जेतै हाँ धन्य रह धन्य रह ये जा तू ना हम तो मरबे करब लेकिन तू आब सेवा करैत रह बाबू हाँ पत्नी के चरण में चारू धाम होइ है हाँ देखैत रह बाप माय के हाँ। बाप माय के चरण में चारू धाम नहीं छै पत्नीये के चरण में हो चारू युग के धाम हिसाब से अखनी तू कह। घर घर में जे है मर्दावा सब महिला के सलाम करे है भोरे उठ के प्रणाम करे है हाँ देखा का अब यह ना युग ये के थकल छी प्रभाव है। कते बजने प्यार छी के रे बौआ हाँ प्यार के पखार पखार के चना अमृत पियत रही जाओ ना बाहर हाँ हम तो जेबे करब जा दूरा पर भटर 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 बजने छ नीक जगह जा तू बाबू सहोदरा ओ चालानी में पानी हमारा भरा भैया बहु कुमारी हो आहा की करू सुनू ना साया साड़ी से खींचे के है हाँ साया साड़ी तऽ खिचबे करबै आ मखान के खीर कहलहुँ से कनि बना देब बना देब हाँ बुझली जाउ हम सुतै छी की ठीक है आ हाँ आँखि मारू ना यहाँ सुतू ना हाँ हमरो अंगी लगैया कनि जे और जाँत दितियै ए तऽ हम एके नीने हमरा भोर भऽ जैतियै ठीक है हाँ मच्छर तोड़ि दै छी टूटै है हाँ आय आहा चालू ए भेल आहा हमरा भोगना लिखल है से तऽ भोगबे करबै। आहाहाहा। भोगबी नहि तऽ की? आँय, अरे बा, बहु तोहर ई केकर आवाज है? बुझा रहल है ने हमर बाबू कतौ से बजै है। बाबू, पड़ोसी बाजि रहल हौ, पड़ोसी। अरे बा, तोहर बाबू के हमर आवाज है ना? हम तोहर बाप छियो रौ। अंगना में बजैत होथिन। अंगना बाबू छहो? बाबू अंगना में नहीं है। ये तो छोड़ दियो, ऊपर जा तू तो जाइत ले, सब जाइत खान- ले। माल जाल ओतऽ डिरिया रहल है, तू ओतऽ मौगी के गुलामी करैत रह। हाँ बाबू, लाज शरम नहीं होय है तोरा? ए ओटा सब देखै छ टाट में से हो। और ये जा तू ना। आब हमर बुढ़ापा बीतलै तऽ आब तोरा सबके हम किया नहि भारी लगबौ? हाँ, हम अपना जित्ता जिंदगी तोरा मौगी के गुलाम नहीं बने देबौ। देखी तू कन्ना ई भागै हो। अय्या, ई की करै छी? हम कहाँ कुछ करै छी अहाँके? गुदगुदी हम तऽ लगबै छी। नीक पैर जगह देख रहलियै नीक हन। जगह जा तू। देखी ना, हम बुझियौ। कन्ना तोरा दबावे के मन ये तऽ नीक जगह दबाबू, नहीं तऽ छोड़ दी। सपना छी, हम कहाँ कुछ करै छी का? आइ कुछो बीत जेतै लेकिन तोरा मौगी के गुलाम नहीं बने देबौ। निनिया गे, नीन पड़ि जो। अय्या, की होय है ये? उठबुजा के उठै छी। हमरा बुझाइया अहाँके नहीं अबैया जाता आ जाता के मन नहीं है तै उछबै छी हमरा। बुझियौ, ई बिना कसूर के हमरा यहाँ चमाटा मारि बैठल ये। जा तू ना नीक जगह ओना हम किया कहाँ कुछो करै छी? परेशान करै छी तै अहाँके नहीं के उ जाता ला। हाँ, उछबै छी। खाइ छियौ तऽ आइ कन्ना तू मौगी के गुलाम बनै छै, आइ देख लै निनिया छियौ। गे, नीन पड़ि जो, बौआ ले लिया पगले लता। रे बजा खसुआ। अरे बा, जाता के मन नहीं छोड़ै रे, नौटंकी किया करै छै? हाँ हिया की गेली? बजल खसुआ रे। बाबू का चाटा मारि बैठल ना अब हो गया पूरा पैर, हमरा बुझाइ छल नोच के खा जाते ना रे। नहीं जाता के छलू ओतै ना के क्या कर छले? हाँ, जो हम कमाई छी वएह पैसा से हम नैहरा में खायब आ रहब। जो बजल खसुआ। अरे बाप, भगलै। हाँ, बौआ केला गुलामी रौ रौ, मौगी के पैर जतले कि नहि? अरे बाप, तऽ ई हरकत तोहर छला? अरे हम अपना जित्ता जिंदगी तोरा मौगी के गुलाम बने दियौ रे? हाँ, तोरा शरम नहीं होया, विचार नहीं होया? बेलज्जा, लाज के पानी ढाकल हा। हैं? आइ हमरा तू कुछो कैले लेकिन हम जे हम ठानि लै छियै ओ कह के रहै छियै। बुझियौ। कियाकि हमर नाम छै चूनालाल। ई कोन कतगिरी के बाप भेलै? देखलियै सब्सक्राइबर बाबू, आय ई दुनू प्राणी जे घर में रहतै तऽ बाप टाट फाड़ि कऽ देखतै। हायो, जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।